भगवान आइ हमरो भाई रहिते तऽ हम एनाहिते राखी बान्हितियै, लेकिन एना ककरो नहीं, ककरो साथ एहन नहीं करो भगवान। अहाँके नहीं पता है ई भाई बहन के पर्व छै और हमरा दिल पर की बीत रहल छै। एक भाई के कारण हम कते टूटि गेल छी। आइ हमरा भाई रहिते तऽ हमरो भाई एते मिल हमरा से नहीं, हमरो भाई राखी बन्हाबैते रहे। यो भैया हमर राखी के बंधन के निभाइब, यो भैया हमर राखी के बंधन के निभाइब, भैया हमर बहना से दूर कभी नहीं जाइब, भैया हमर अभगली बहिन के नहीं के तू भुलाइब भैया। नहीं नहीं भी नहीं कान, नहीं कान, नहीं कान ना, सुन ना, ऐसे ऐसे तू हमर बहिन भेला, हम तोर भाई भेलियो, बुझली कि ना? नहीं कान। आइ राखी के दिन छियै, भाई ला हम थारी सजा के रखै छियै जे भाई हमर औतै तऽ हम अपना भाई के राखी बान्हब। नहि रसकी कहलियै कनि बढ़िआँ से आरो फूल आनि देलक, अपने फूल आनि कऽ राखि देलकै। देखियौ तऽ सब कुछ कऽ देलियै, दीप नेस दै छियै। आइ हमर भाई एतै ना, एहि बेर एबै रक्षा बंधन में हयो भैया। दाय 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 हे दाय दाय। हाँ भैया आबि गेलियै। हाँ आबि गेलियो, नीके रह, नीके रह। चलू चलू भैया, एतेक लेट कतऽ भऽ गेल? हम देखै छियै पूरा थारी सजा कऽ रखने छी, चलू। बड़ भीड़ छलू की बहुते पूछै? भीड़ बड़ भीड़ छलै। छलू। बैठू। ठीक छै ने? हाँ हम ठीक छी, बुझलियै? अहाँ ठीक छी? हाँ खूब ठीक छी। आ माँ बाबूजी ठीक छथिन? सब बढ़िया छौ, सब बढ़िया छौ। सब कोनो बढ़िया दिक्कत छै ना? हाँ कोनो हाँ, ठीक दिक्कत छै। तू बैठ ना। हाँ हमहूँ बैसै छी, राखी बान्ह देबै ना? हाँ। हाँ हमहूँ बैसै छी, हैया लिअ। बैठ। तू ठीक छ ना? हाँ हमहूँ ठीक छी। कोनो चीज के दिक्कत तिक्कत नहीं ना होइ छौ? नहीं भैया, नहीं भैया दिक्कत। देखै चल। छियै अहाँ लए हम आइ एक भोर से हाँ राखी के तैयारी सब चीज के कऽ रहल छियै। कऽ देलही? भले देखै छियै सब कुछ के तैयारी कऽ के रखने छियै। हमरे आबे में कनी टाइम लागि गेलो ना। हाँ अच्छा हौ ने, की हेतै, गाड़ी घोड़ा के बात छै ना, अपन बाइक तऽ नहि छलै कोनो से। हाँ। पहिले कहू अहाँ तऽ गाड़ी से बस से एलियै हन, तऽ बस के कोनो अथी रहै है? ठीक बड़ भीड़ छलो दाय, की पूछी, हाँ? माथा पागल भऽ गेल छलो आबैत आबैत। अच्छा ठीक छै। पहिले अहाँ तऽ भाई जाय के छेबे करे। हाँ हाँ जाय के तऽ छेबे करे, ई बात तऽ सही छै। परब छै ना? हाँ परब छै। वाह। भैया। हाँ। आ बहुत नीक से अहाँके हम राखी बान्हब, बुझलियै ना? हाँ, वाह। बहुत हमरा उत्सव यऽ जे भाई के हम राखी बान्हू। हाँ। एक साल के भाई बहिन के पबनी होइ छै ना? हाँ, वाह। देखै छियै हम कते सामान ओरिया कऽ रखै छियै। सुबह जे हम उठलियै हाँ। से राखिए के हम तैयारी कऽ रहल छी, बुझलियै? वाह। राखी बंधा ले भैया सावन महीना, राखी बंधा ले भैया सावन महीना। भैया भेलै ने राखी बढ़िया से? खूब सुंदर बन भेलै। गेली ना? ए बड़ सुंदर बनेला हन जे छै से। आब आ बड़ देखियौ सुंदर जे बांधली हन। बांधलियै ना? हाँ। आब देखियौ, आब अहाँके हम आरती उतारब। उतार। बुझलियै? हाँ। भाई बहिन के पबनी होइ छै तऽ? तऽ आरती उतारै छै। अहाँके नीक लगतै ना? ए खूब सुंदर, बढ़िया से उतारी हैं। बढ़िया से? हाँ, खूब बढ़िया ठीक छै। हाँ। आरती उतारै छी हम अपना भैया के, आरती उतारै छी हम अपना भैया के। गए? भेलै ने भैया? हाँ, के? अंगूरी? के? तू तऽ कनिटा के छली ना? हाँ। तऽ इएह गीत गाबै छली। इएह गीत गाबै छली? हाँ। हाँ। लेकिन तू बड़का टा के भऽ गेलही तऽ गीत नहि बिसरली ना? नहि भैया, इएह गीत हमरा याद छलै तैं हम गेलियै। याद छेबे करऽ? हाँ। हाँ। ठीक छै, आरती आर राखि दै छी। कनि भैया मिठाइयो खा लिअ ना। हाँ खा लेबै। खा लेबै ना? हाँ, खा लेबै। लिअ, हम अहाँके अपना हाथ से खियाएब। ला। हम खियाएब। अच्छा तू खेबी? हाँ। हाँ। लिअ, आब अबियौ। भेलै ना? भऽ गेलै। हमरा आरो खिया दिअ ना। हाँ हाँ, तोरो खिया दै छियौ। हाँ। हाँ भैया। आलू ना कतऽ जाइ छी? भैया या देखै छियै गाँव घर में लोग सब लॉलीपॉप साड़ी पिन्है छै तऽ बड नीक लगै छै। बड नीक लगै छै। हँ, मेरून कलर के रहै। अच्छा ठीक छौ, तोरा हम जे छै से लॉलीपॉप वाला साड़ी हम ला देबू, लेकिन अखन जे छै से हे ई पैसा जे छै से राख। अरे ई ठीक राख। छै, आनि देबै ना? हाँ, लेकिन आनि देबू हम तोरा साड़ी, तोरा मन पसंद के हम साड़ी लॉलीपॉप वाला साड़ी ला देबू। हँ, ठीक छै। ठीक छै ना? हाँ। भगवान, आइ हमरो भाई रहिते तऽ हम एनाहिते राखी बान्हितियै, लेकिन एना ककरो नहि, ककरो साथ एहन नहि करब भगवान। अहाँके नहि पता यऽ ई भाई बहनके पर्व छै और हमरा दिल पर की बीत रहल छै। एक भाई के कारण हम कते टूटि गेल छी। आइ हमरा भाई रहिते तऽ हमरो भाई एते मिल हमरा से नहि, हमरो भाई राखी बन्हाबैते रहे। भगवान, एना ककरो नहीं करवा के चाही। नैहरा में अलगे सब हमरा माई के ताना दै छलै कि तोरा पास बेटा नहीं छौ। आइ हमरा ससुरा में अलगे कोई कहै छै कि भाई नहीं छौ। और वो सब तो वो सब जब ई त्योहार देखे छी ना रक्षाबंधन के दिन, तो नहीं जानी घुट घुट के लागे जेना हमर प्राण निकलैया। आइ हमरो भाई रहिते। दाद, तू घबरा नहीं हैं, ककरो बेटा पर बेटा छै देने, बुझली ना? ककरो बेटी छै देने हैं, आ ककरो तो ओहो नहीं छै। तोरा भाई चाही ना? भाई चाही ना? तो ये ले कलाई। हाँ, या हम राखी अनलियो हन, ले बांध, ले बांध ले। भैया, घबराबै के नहीं जरूरी छै। मतलब कि कोनो डरे के नहीं जरूरी छै, भाई जिंदा छौ ने गे। अहाँ हमर भाई बन लेल तैयार छी? हाँ, बने ला तैयार छियै, पूरा संसार के बने ला तैयार छियै। तोरा नहीं बनबे, तू तो हमर अपन बहिन छै। बांध राखी, निफिकिर भऽ कऽ बांध, बानी राखी जे छै, बुझली कि नहि? बांध बांध। सही भी भैया? हाँ, कोनो के घबराय के नहीं छै जरूरी। लोग कहै छै कि मजबूरी में और कोई मुसीबत में आकर लोग भगवान के कते कोसै छै कि भगवान हमरे पर मुसीबत देने छथिन, ककरो लेकिन आइ हमरा समझ में आ गेल कि मुसीबत के साथ साथ भगवान निदानो करै छथिन। ले तू बांध, तू बांध, तू निफिकिर भऽ कऽ बांध जे छै से राखी। जरूर बांधो भैया। बुझली कि नहि? आइ हम भगवान के लाख लाख शुक्रिया दै छियै ले बांध, जे हमरा बहन के रूप में स्वीकार के। हाँ, तोरा घबराय के नहीं जरूरी छौ, बांध। यो भैया, हमर राखी के बंधन के निभाइब। यो भैया, हमर राखी के बंधन के निभाइब। भैया, हमर बहना से दूर कभी नहीं जाइब। भैया, हमर अभगली बहिन के नहीं के तू भुलाइब भैया। नहीं नहीं भी नहीं कान, नहीं कान, नहीं कान ना, सुन ना, ऐसे ऐसे तू हमर बहिन भेला, हम तोहर भाई भेलियो, बुझली कि ना? नहीं कान। रक्षाबंधन पर्व के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी और साथ में हम इहे आग्रह कर रहल छी अहाँ सबसे कि जानबे करै छी कि रक्षाबंधन के पर्व जे छै भाई बहन के प्रेमक पर्व छै, तऽ जहिना अहाँ सब एक अपने भाई बहन से प्रेम करै छै, जेना अपना बहन के रक्षा करै छै, ओहिना सब भाई के कहै छी जे अपन अपन बहन के रक्षा करू और बहन से भाई से प्रेम करू। हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी रक्षाबंधन। रक्षाबंधन। समस्त श्रोतागण के हमर समस्त टीम के तरफ से ढेर सारा शुभकामना। हम अहाँ सबसे ये आग्रह करब कि देखलिए जे ई रक्षाबंधन के पर्व जे होइ छै एक भाई बहन के पर्व भेलै और एहिमे जे छै हरेक बहन के अपन बहन समझे के चाही। इएह के साथ साथ हमर ई चैनल राम बाबू झा एंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू, लाइक करू और घंटी के निशान जरूर से जरूर जरूर दबाउ। दबाउ। और इतने नहीं शेयर करना नहीं भी भूलब और अपन अपन जे छै विचार भी व्यक्त करब।